नहीं बुझै छ ल कान में जगह नहीं भेटतौ। सुन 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 कान में से धुआं नहीं निकालिए नहीं सुन कथी हम एकरा अपना जाल में फसौली कैला से कहिया कैला यदि नहीं फसैबतियै तऽ फेर ई दोसर छौड़ा संगे उड़तै ताहि पर कहलियै जीजा छियै बुझऽ वाला छियै जे प्यार मोहब्बत होतौ जीजा से कर अपने घर के घरे में रहतै अपन बाप मतारी औतै तऽ चलि जेतै गै माय गे हम ई नहीं सोचले कि तू एस्ता बेवकूफ छे तोरा प्यार मोहब्बत करे ला कहलियो तऽ तो कहली सम्हारल ओहो प्यार के भूखल नहीं प्यार करबो तऽ भागि जेतौ तऽ हम की करिया गै माय गे हम कथी करी हाँ। गे नंबर नंबर ले लिए 0011 आ जखन लगेबै तखन बंद दीदी गाय चल अली दीदी ई तो फूलो के बहिन भौजी यहाँ के बहिन हवा नहीं तोहर बहिन हो राखी बनेबी निकल ले निकल ले कुत्ता से निकल ले परेशान कोई मला फेर करवा दो निकल ले कि नहीं निकल ले आप दाना जाना लागल रहता हां बाप के जिरायत हो ओइ है जई है टोटी वाला सब कत गेले गे हां गे चल अली के सब छलु सब गे दीदी गे दुरू आवारा गुंडा लुच्चा सब छले ये ये सुनै छी देखे ने चली दैया आय न एको अथी फोनो ने कैला हा नहीं एको बाजी कैला हमरा फोन कइने छलै माय बाबू जे है ना हमर अथी मामा घर जे गेलै की बियाह में नौ गे तोरो बाप मतार के उड़ मारे हो धऽ कऽ एते कतौ भेला जवान जहान बेटी के छोड़ि कऽ गए ताहि दुआरे तऽ अथी कहलखिन आबला एकरा अच्छा। कहलकै राखला अच्छा ये ले एखन का पानी दियौ ना पानी देब तू जो घरे जो अंदर जा घरे जा सुनू ना गेट लगा ले गेट लगा ले हाँ, सुनू ने एम्हर हमर बहिन तऽ चलि एलै बुझलियै जवान जहान है खूबसूरत है ताहि दुआरे बुझलियै ओहि गाँव के जे लफंगा सब है हाँ। पीछा पीछा आयल छलै गे पीछा हमरा कहबे ने केले हा मरते ढौ हम फुला देती अखिन ते से बात नहीं है हाँ। आ अभी जवान है तो उ कनि बहकबो करते बुझलियै आ निक निक छौड़ा सब है जवान छौड़ा सब है कहूँ बहक नहीं जाए तऽ अहाँ ओकरा सम्हारब होतै तो चिंता हमरा नहीं कर। कलंक नहीं लागत जबते काल तक बुढ़वा बुढ़िया औते तबते काल तक ना हाँ तब तक हाँ तऽ ठीक है तो नहीं बजिया देखी तो बजबी तऽ कहते दीदी भाका हमरा बजैया बुझलियै अपन आदमी के बात हाँ। चट दनी लागि जाए से हाँ बात तऽ तो खाली हमरा ला पठा दी है जे होते से हम सम्हारि लेबै ओकरा ठीक गाइड कऽ दे होते बुझलियै? होते होते लफंगा दही खेनाइ छोरा दही सबके तऽ हम देख लेबै ये खाना खेबही कते काम के गए दिया दीदी दीदी गाय हमहूँ जवाब गई मां गई तू कत जइबे आब हमरा जौरे ना जा हमहूँ जब न चल हे भगवान केहन भऽ गेलै एक रत्ती नहीं रही के घर में चल चल हमरा कपार पर छे तू बन्हा गेल रे कियो न गेलियो चल रे सारे रे उ लडुआ के साइड छलुआ हाँ सुन दुनू आदमी मिलके पटाबै छी पटेबै की ओकर तऽ पीछा नहीं छोड़बै जा तक पटेंगे नहीं ता तक छोड़ेंगे नहीं हाँ। बुझले ताबक लागे जते चॉकलेट खा पड़े ये जते खर्च लगे लेकिन छोड़बै नहीं एक रत्ती घर में नहीं रही क्या गए भरि दिन अकरा ने कुत्ता जकाँ छिछियाल फिरत रहै छियै अहाँके कुत्ता हम कोन एंगल से लगै छियै तोर तऽ मुँहे कुत्ता जकाँ लगै घर में एक रत्ती रहबे ने करै छै छिछियाल फिरै छै भरि दिना तऽ मौगी जकाँ घर में बैठल रहू हाँ जाओ ओतऽ घर में हमरा काम होबै आ गया ए जो अपना बहिन के बैक लेला झूठे कहला काम भरि दिना खाइत रहिया कोनो काम नहि। रो पिफी ओकर बात छोड़ जो कविता जी ओकरा घरे कविता जेबै अभी ते चल ना अखन हाँ घर के मार गोली चल रे हे कैला एबै यौ? आ भैया के साली तऽ हमरो सब सालिए भेली ना हाँ अहाँ के नाम की है हमर नाम कुछ है ओहिसँ अहाँके कोन मतलब है कुछो कुछो के ना ते अले नाम ने कदे कुछो के बोलबे हाँ। लेकिन बोलबै की जाओ ना यहाँ से भैया सब ज्ञान देखिए ना भौजी प्रणाम प्रणाम निकल कि नहीं निकल अभी हम चोर के चोरी के आरोप लगा के अभी पुलिस में थुनुआ दे हमरा घर दिसा नहीं ना तो टंगरी तोड़ दे आगे तू कथी कर चलो ओकरा से ए निकल नाम तोहर मतार के नाम कथी लीलावती देखबे है ये तोरा तोरा कहलियो घर से बाहर ककरो से बात नहीं करे गेले जीजा ला जो अपने आप के हमरा ला बुझ रहली उ सब जो जीजा ला जीजा जे कहतो से करे के हो जीजा के बात के इनकार कर ली ना तो बुझ जाइए तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहाँ जाए हम हमरा परेशान थोड़ा सा पट जाओ ना सनम। ये नानी करू ना। नाम कह दू ना, नाम कह धरा देबो हम। ए चुनमुनिया ये नानी करू, हम कहि दै छी। ये नाम कह दू ना एक बेरी। देखै छी गिलसी हैं गिलसी के नहीं, हम आँख के मुंह देख। की बात आय घर में, घर में तोर बहिन, तोर बहिन ने कोई बात सब नहीं आइ गे कते छमचिक नहीं भऽ गेलै गे। आइ दीदी उ सब अपने चलि आबे। उ सब तू नहीं बजेबे त कतौ से आतो गे। हम नहीं बजबै छी तैयो हमरा से नाम ताहि दुआरे माय बाबू तोरा घर अकेले नहीं छोड़लको। जीजा ला जो, जो जीजा ला, जीजा ला, हां जो जीजा ला जो। जीजा जे कहतौ से करे के हो। जीजा के बात नहीं मानली त तोरा पिज्जा बना देबो आ दोसर के कुत्ता के खिया। जीजा ला जो, जीजा सुधारते एक ई लड़का सब के हम देखबै ना त टोटी वाला के टोटी गिरा देबै। केकरो से नहीं बोलने। हां हम तखने कहबा अंशा केकरो नहीं अहाँ कोनो बात। गई माँ गे ई छोड़ के कौन चल छोड़ा छोड़े नहीं बतियाइला। देखी टाल के दोग में बतिया एकरा त हम देखबै छी। अहाँ के तब आइ गे अंशा तू कहि दीदी जीजा जोरे छी आओ। जीजा जोरे छै? हां हां या हम छियै। ये यहाँ छियै। हां हम कहली कोन दिन मुझौसा छौड़ा सब है। ई हम समझा देलियै या। हां कोनो छौड़ा से नहीं बतियाइ छै हमरा सिवा। कुछो हेतै जीजा जोरे बतियाइ। हां कुछो चाही जीजा के कही। हां कतौ रहबै त जीजा ल जाय के। हां बुझली हे? अच्छा हम भूख लागल, हम जाइ छी खाना खाय ले, भूख लागल। जीजा जोरे रही है होतै ले। गई my गई गे, तू हमरा कहिया गर्दिन में से उतरबे? फांसी के फंदा बन गेल छै त दिमाग खा के राख देलक। या पीपी काथी ये किनका एकरा रखियो ना, कतौ नहीं जाय दे हवा हमरा। हम कया राखू, अपने राखू ना। दिमाग हमरा खराब कर देने, मन करे मार देती। ई बोझ के हम संभाल सकब? ऐसे बढ़िया हम जाय छी बुले ले। या सुनू ना, ये क्यों केकरो ना नहीं रही। ले आलू ले ले, कते घास भ गेल आलू ने, माटी चढ़ा देते आलू भ जेतै बड़। हनीमून मनाएब चला बंगला पर, हनीमून मनाएब चला बंगला पर। खेला खेला कर छी अहाँ सब तो कत से चलि आबी कुत्ता। आरो बा देखियो है, कुत्ता कहू बानर कहू नरिया कहू, लेकिन हे मन से हम आके रानी मानै छी। हमरा दुनू में से के सुनू ना, कोरी बात सब नहीं। हमरा दुनू में से के पसंद ये? हमरा क्यों नहीं पसंद है भाटू? हे my गे जुल्फी वाला बर है। देख अरे टांटी वाला कथी करै छी तू सब रे? तोरा सब के कहली हमर बहिन से दूर रह। अरे तोरा सब के नहीं बुझै छी रे लफंगा या वाला सब। आइ के बाद आइले ना त टंगरी छक्कर देबौ। हमरा बड़ परेशान करी। तोरा परेशान करी, तोरा दिमाग नहीं हो। आइ उ लफंगा सब ओकरा जगह गेले फिरे छी। चलि अभी अपने जीजा ला जो, जो जीजा ला। हां जीजा ला, जीजा जे कहतो से करे के हो। जीजा के बात नहीं मानली त तोरा हम बियाह करा के भेज देब। देखियो कतबो अहाँ के चाहे छी दूर रह के अहाँ आबि जाइ छी, नजदीकी से हमरा अहाँ से प्यार भ गेल। प्यार अहूँ के भ गेल? एगो चुम्मा दी। दूर जा। नहीं या या हम केकरो नहीं कहबा। कौन छोड़ा हम क्यों देख लेबै? क्यों देख लेबै? कोई नहीं देखते हमरा से कोई। गमे के गमे के कोन रासलीला चलै हमरा क्षेत्र में, हमरा घर में, हमर घर वाला जोरे हमर बहिन ई कोन रासलीला चला रहल है। अरे देख देख ए ई कथी भरल? नहीं कुछ। ई कथी भरल है हमरा क्षेत्र में, हमरा सामने में ई कथी भरल? आ नहीं वह कहल के जीजा चुमा ला, चुमा ला त ल ले। हां रे तू तू ई त कहै छली जीजा ला जो, जीजा ला जो, जीजा ला आबिते आबिते प्यार भ गेल। ई अबै छलै हमरा लग में बैठे छलै, मन के बात बुझै छलै त दुनू के प्यार भ गेल। गे my गे गे हम त जीजा ला जो आइला कहै छली कि दोसर लड़का से बचियतै जीजा, निक निक बात सिखतै, लफंगा जोरे लव नहीं करे के चाही। ई नहीं कि अपने सारी जोरे लव करे लगौ के वाला कही का। तो बात नहीं बुझै छल। कान में जगह नहीं भेटतौ। सुन सुन सुन, कान में से धुआं नहीं निकालिए नहीं सुन। कथी हम एकरा अपना जाल में फसौली कैला से कहिया कैला यदि नहीं फसैबतियै तऽ फेर ई दोसर छड़ा संगे उड़तै। ताहि पर कहलियै जीजा छियै, बुझऽ वाला छियै, जे प्यार मोहब्बत होतौ जीजा से कर, अपने घर के घरे में रहतै, अपन बाप मतारी औतै तऽ चलि जेतै। गै माय गे, हम ई नहीं सोचले कि तू एस्ता बेवकूफ छे। तोरा प्यार मोहब्बत करे ला कहलियो। तऽ तो कहली सम्हारल ओहो प्यार के भूखल, नहीं प्यार करबो तऽ भागि जेतौ, तऽ हम की करिया? गै माय गे, हम कथी करी? हाँ। गे गे अंसा गे, हमर साउतेन गे, चल जा घरे। आ तोरा बचावे के चक्कर में हम अपन सोहाग के नहीं खोएब। जो निकल जा, अभी निकल। मारै छी। तू अतैले अतैले तोरा साली के सम्हारला कहने छलो ने, साली बहिन समान होई है। बहिन समान रहतै तऽ घरवाली बहिन समान भऽ गेलै। आय? तऽ भाय बहिन में बियाह होबे ने करतै तऽ क्यों छै भैया कथी जब भैया से बियाह कऽ देलको माय? गे माय गे, घरे चल साली। तऽ वो रखबारी हम नहि करबे गाय, रखबारी करला कहै अपना बहिन के भाय, कही।